बात छै पप्पा कॉपी लऽ के एलो छो पढ़ल जेबू की? तोरा कहिना बुझबै छौ, हम पढ़ै लए जेबै? बुझात नहि छौ। कॉपी देखलियो न हो तुम तब कहै छियो। एकरा मतलब हमरा हाथ हम मोर रहतियै तऽ हम बियाह करै लए जतियै नहि रे? तोरो कोन गारंटी छौ? चुप, बकवास बंद कर, समझल? इतना दिन से पढ़ा रहल छियो, हमर पैसा कते खर्चा हो रहल छै। आइ 3-4 साल से पढ़ा रहल छियो, सब साल के पैसा बर्बाद हो रहल छै। आबरी परीक्षा में अगर फेल होलै ने तो शरीर के तोरा मैल झाड़ी देबो, समझल? परीक्षा के टाइम हो रहल छै, चल निकल जल्दी से परीक्षा दे ले। आय आबे ए बाजा, यहाँ आया। कहने रहलो परीक्षा बेजोड़ है पप्पा, अभी पास हो कौन है रोका पड़ती। ठीक छै जो। लागै छै अबरी छोड़बा पास हो जेतै। हाँ, जोश देखलियै, अबरी लगै छै लिखने छै खूब बढ़िआँ से। अबरी पास होतै ने, पूरा गाँव खाली पूरी जिलेबीके भोज करबै। अबरी छोड़बा पास होइए जेतै। आज छोड़बाक रिजल्ट आबै वाला छै, भगवान करे छोड़बा पास हो जाए, तब त हम पूरे गांव में पूरी जिलेबी आ साथ में कच्चा पक्का रसगुल्ला भी देबे खाए ले, पूरे गांव भोज। काली छोड़बा पास हो जाए रे। यो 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 यो, रिजल्ट आबि गेलो बेटा। कते नंबर एलो है? जल्दी से बता बेटा, कते नंबर एलो? पप्पा, एगो नंबर नहीं एले, बाकी सब नंबर आबि गेलै। एकरो मतलब एक नंबर नहीं एले, बाकी 99 सब आबि गेलै। देखे दे, देखे दे, देखियो। सत्यम, ई की 0 0, ई कैसन नंबर होइ छै? ई की रे? ई तऽ देखै छियौ 0 0 छै रे नंबर। जाना कलियन पप्पा, एक नंबर छोड़ा के सब आबि गेल छै। अपने पापा का पैसा फालतू में नहीं उड़ाइए, पढ़िए और पढ़ाइए।